चोकर तब ना खाइ छौ। हाँ, तनि खुआ दिहन, सान पड़लै हन, बुझली? खाइ छै, हाँ। हाँ। अब खिया पिया का घर कऽ देबै की। ठीक है। बकरी सबके देखी। अबै छौ कनि दिशा फेर। जाना जाना, बकरी सबके घर कहिए दै छियै। ठीक। बुझियौ। अरे बा, ई क्या पूछि देलकै हमरा माल के बथान के थैर में? आय, अरे बाप, बुझि गेलियै, बुझि गेलियै, ई कोनो डनिया जोगनिया के काज है। आय गे, गे सैया दही डनिया जोगिनिया, गे बेटवा दही, गे गे के पूजलहन हमरा माल के थैर में गे? ई जोग ठोम केले हन। आय देखियौ तऽ बेलदिया सबके बुझाइए हमर माल जे है देखल नहि जाइ है ओकरा। एक बरन जे कारी रखने छियै ताहि दुआरे छतना फटै है। गे बेटवा दही डनिया, गे जोगिनिया, गे अपन से के खाइ है, गे गे अपन बेटा के खाइ है, गे जे के बथान में जे जोग टोम केले हन? आय तोरा कहै छै जे हमरा गे दूध देनाइ बंद कऽ देतै? आय गे, खल्ली खुआबै छै, गे गे चोकर खुआबै छियै, खिचड़ी बना के दै छियै, तब जाके दूध बमियाइ है। आय आ से देखियौ, रहल नहि गेल तोरा गे, हम्म? रहल नहि गेल गे। बुझनी छै गे, गे बुझनी दाइ। ओ कथी भेलो? कला हल्ला करैत रहै छौ का? बाप रे बाप। की भेलो? घर में तू घुसिया ल खाली। आय देखी तो आ कथी देखी खाली छै। डनिया जोगिनिया सैया दही बटवा दही बथाना में की पूजल कवन जोग थम केल कवन, ओकरा बेटा के खेबै, ओकरा से के हो खेबै। बाबू। आ ओकर से उतारे खुरी चल तो जेतै। बात तो सुनबा कि उ नहीं? नहीं चाहे है जे दूध हमरा माल के हुए। ठीक कहै छै। आय? 60 बरस के बाद आदमी सठिया जाइ छै से तू ओकरा हम ठीक है, छोड़बै सठिया जाइ नहीं। छै। तू बात बुझबाउ कि नहीं बुझबाउ? ओझा के मंगा के नहीं त धाम धामिन के बजेबै आ तब ओकरा जे गुण मान के छिड़बेबै। हां, पता बोल तू। हमरा गोसा लागि गेल। हां, कथी के कहै बुझले छी? हौ? ओइ दिना जे भेलै गोवर्धन पूजा त हमही ने पूजले छलियै। कथी? आँय? कथी? गोवर्धन जे भेलै ओइ दिना त हमही ने बनेलियै, हमही ने पूजलियै गाय के। गोवर्धन पूजा के ई है? हां। गा देखियौ। एके बराइ रहै छै, एके साँस ऊपर गे त तू बोले हमरा लगैत रहै छै। कहली जे गोवर्धन पूजा है। सुनबो करै छी आदमी तब की एके साँस लऽ कऽ रहै छै सीधे सुर में धैनी। देखियौ, हम केहन भूला कर आदमी छियै। आय ई गोवर्धन पूजा के चना टीका केलकै हन आ हमरा बुझल है कि जे कोनो डनिया जोगिनिया जोग छोंग कऽ देलकै। पहिले ने कहिता ई बात के। कथी पहिले हम जाने तू नहीं रहू एठन तखनी जे पूजलियै तहिया। अंदाज कते आदमी के गारि पढ़ि देलियै हम अन्ना गाही। जा, कहाँ जाइ छलहुँ? झाड़ा फिरे जाइ छलियौ। ठीक है, जा जल्दी अइहे। ठीक। अबै बिना मतलब के रहै छै हल्ला कयने। अबै छी। भुला जाइत रहै छै एते जल्दी। चोकर खुए बौना करकबी तोरा घास खिए बौना। चोकर खुए बौना के करिकिया घास खिए बौना, ये बालटी भर भर दिहा दूध बहू के गाना गढ़े बैना, ये बालटी भर भर दिहा दूध बहू के हौसली बने बैना। चोकर खिए बौना ये गाय तोरा दाना खुए बौना। चोकर खुए बौना ये करिकिया दाना खुआ बौना, ये बालटी भर भर दिहा दूध बहू के गहना गढ़े बैना, ये बालटी भर भर दिहा दूध बहू के हौसली बने बैना। अरे हमर लक्ष्मणिया से हमर धन सब है ई सब। खो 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 ना के दाना देबो, खो ना। ये पूजा पाठ भऽ गेलै। हां। अरे के के यार? अरे हम नट्ठा पट्ठा नीक बेजाय गाय मोल लै छियै। कथी छियै यहाँ? हम गाय मोल लै छियै। गाय लै गाय छियै? मोल लै नटवा बुझाइ है। ओ अथी है क कथी कहै छै कसैवा सब नहि होइया गाय सबके जे लऽ जाइ छै से सब है। धौर, अहाँ गाँव में तऽ हमरा कते आदमी गाय देलक है, बछड़ा देलक है, आके दू दू गो अछि। एकर तऽ खर्चा पानी बेसी लागैत हैत ने। ए माथा तोर खराब भऽ गेल हा। आय आइ गौ माता के पूजा पाठ भऽ रहलै हन आ ताहि दिन में तू अहाँ खैर बिक्री करे ला। शुभ दिन में अशुभ बात नहीं बाजू, ठीक ना? सुन ना। की की जानी बात दूगो ना? अछि तकर खर्चा कते लागत? भुस्सा केना कुंटल? देखियो देखियो, देखा बहुत गलत बात भऽ जाता। आर बात बजऽ से बजऽ, लेकिन गाय माल के खरीद बिक्री वाला बात नहीं बाजऽ, बुझला कि नहीं? ई हमर लक्ष्मी है, लक्ष्मी है, एकरा से हमर जीवन रोटी चलै है, हमर परिवार चलै है। आँय, आ तकरा तू खरीद बिक्री के बात करल हँ? तीन तीन प्राणी लागल छ के एहिमे तोरा कते बचत हेतऽ? बच्चा तुच्चा के बात छोड़ू, सुनू, हम साफ साफ कहै छी, हमरा अगर बेचो के होतै ना तो ओहि इंसान के हाथे बेचबै जे गाय के पालतै पोसतै, माय की तरह दर्जा देतै मानतै, तेकरा हाथे बेचबै। जेना हम सब अपना माँ की तरह गाय के मानै छियै, पालै पोसै छियै, तेकरा हाथे कि तोरा हाथे? आँय, बेच ला एखन माल जाल देखै सही छियै, नहि पानि पगला बरसात छै, गेलैए। घास भूसा के दिक्कत है, तो 1000 के भूसा भऽ गेलैया। ज्यादा तू नहीं सिखाबै, 1000 के होय 2000 के होय, लेकिन हम गाय के खुएबै तऽ खुएबै। खुआबै चाहे नहीं हाँ। खुआबै, हम अपना से करता से पोसले छी ना। आ हमरा बेचो के हो तऽ नीक आदमी हाथे बेचब ना। चोकरो के दाम बढ़ि गेलैया। कोई किसान एतै लिए तकरा दऽ देबै, उहे ने कहै पोसिया छियै। दऽ देबै, खरीदतै तऽ दऽ देबै, लेकिन तोरा से नहि देबऽ। जा ना जा एतऽ से। दऽ दे ना। अहाँ सब लऽ जाइ छै गाय के तऽ की करै छै नहि करै छै, से तऽ सब जानबे करैया। हे, आ हम सब ओते बुद्धू छी एहन बात किया जे बाजै? गौ के माता मानै छै से हम अहाँ के हाथे बेच लेब? सठिया गेलियै, पगला गेलियै? ना क्यों 1000 रुपया देत, हम 3000 दऽ देब। देखै छियै, उठे देखै छियै कच्चा। उठे से। आँय? नहीं हमरा पार लगतै ना तऽ गौशाला में दऽ देबै, लेकिन तोरा हम नहीं दिए वाला छिया, बुझला कि और नहीं? आइ के बाद हमरा दूरा पर टकबो नहीं करता। सब पागल सब हाथ के एते बड़का अथी समझ लेलकै कि हम गाय के हम बेच दिए। पता है आदमी कहीं क्या खरीदे ला आयल छलै? आइ पूजा पाठ के दिन में माल जाल के पबनी है, आ इएह चल खरीद बिक्री कर, बुझियो तऽ। बुझ लै छै दोसरा जगह कि हम सब गाय बेच लिए कसाई सबके हाथ। अच्छा हटाओ, चलि गेलै ओ। आइ माल जाल के पबनी है, गोवर्धन पूजा, बुझलियै? ठाठ बाट से जे है ना तरुआ भुजुरुआ तेल में छानि कऽ बनाओ। अच्छा, बुझली? ठीक है, जाइ छी कियाकि बना। भिनसरो से छड़ा जे तरुए बगरुआ पर जोर लगे। छाड़ा तऽ खाली खाई के फेरा में हाँ। रहैया। चल। आ हम जे भंगरैया पीस कऽ पिया दै छियै दुनू गाय के। हाँ, जल्दी आइ। हाय देख, अरे खा ना रहले हन, तू जे अथी करै छे। हाँ ठीक छै, हरियाली खेबा तब ना देह में काबू होतौ। आँय, कहाँ से हम पालक पनीर एगो आनि देबो काटि काटि कऽ। ओ सुधा वाला जे है चोकर वाला कते बिल बैठ गेलै, आँय खल्ली वाला कते बिल बैठल है, सब तोरा खिया दे तऽ हमरा तऽ पेट है। जानै छियै माल जाल के पोसला से कते फायदा है? आँय, दूध रे, घी रे, मक्खन रे, एहिके बाद मर मिठाई अनेक तरह के चीज बनै है। आँय, आ लोक जे अथी से आत्मा से खाइ। ताहि दुआरे कहै छी कि एहन काज कहियो नहि करब जहाँ पर माल जाल के हत्या होय। ओकरा बचाबे के कोशिश करू, हत्या करे के कोशिश नहि, बुझलहुँ कि नहि? आ दोसर बात जे है गोबर के लऽ लिअ। गोबर जे एते महत्वपूर्ण चीज है जकरा जे किसान अपना घर में चिपड़ी गोरहा ठोकै है नहि तऽ सालो साल खाना बना कऽ खाइ, बुझलियै? आइ देखियौ सिलेंडर 1100 रुपैआ के भेटै है, गरीब आदमी के जोगाड़ नहीं भऽ रहल है सिलेंडर के पैसा कतऽ से पूरा कर। ताहि दुआरे माल जाल पोसबै ना तऽ कहियो जलावन के अहाँके जे कमी नहि होत, बुझलियै? आ नीक जगह खाना बनाब आ परिवार मिल कऽ खायब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तेकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ?